की जैसी मैं तो आई, बिजली की जैसी मैं तो आई, लोग कहती है मेरी हवाई, लोग कहती है मेरी हवाई हवाई हवाई। की बात है, अहाँ बहुत खुश लागि रहल छी। मैं इसलिए इतना खुश हूँ क्योंकि आपके बहन के घर, सिस्टर के घर, जीजा जी के घर, मैं अपनी नंदोसी जी के घर में जा रही हूँ। इसीलिए मेरा बहू जो है ना, सो एकदम खुशी फील आ रही है। सही बात है, हम भी बहुत दिन के बाद जा रहे हैं अपनी बहन के यहाँ। सुनो ना, वहाँ पर उल्टा पुल्टा हरकत मत करना, ठीक है? उल्टा क्योंकि पुल्टा। मेरी बहन का जिस घर में शादी हुआ है ना, थोड़ा लो क्वालिटी का है। तो उतना हाई फाई तुमको देखने को नहीं मिलेगा, तो जितना ही चादर रहेगा उतना ही पैर फैलाना, ठीक? और जो मिलेगा रुखा सूखा वो खा लेना। खा लेना? हाँ। मैंने कैसा देखा हूँ पहली बार साजन को आंखों में प्यार। टन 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 टन। बाप रे बाप। चलिए ना। बहुत लेकिन खुश छियै अहाँ ना? खुश की आज तक शादी से पहले भी और शादी के बाद नहीं खुश थी उतना आज मैं खुशी हूँ। बस अहिना अहाँ खुश रह, बुझलिए? अहें के खुशी के कारण तऽ अहाँके घुमावे हम लऽ जा रहल छी अपनी बहिन के गाँव। चलिए ना, टकटकाते चमचमाते चलू ना। नई झूलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, नई झूलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, अरे आब बिताइला दुपहरिया बिताइला, आब बिताइला दुपहरिया बिताइला, नई झूलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। बाप रे बाप, कते खुशी के दिन छै। आइ हमर भैया भौजाई दुनू आबि रहल छै बाहर से। की बात आइ बड़ खुश छियै? रख ना, जाना, एतऽ रख ना। लिअ उतारू। मैं पता ये आइ हमर भाई आ भौजाई बाहर से आबि रहल छै। अहाँके भाई भौजाई अबैया? हाँ, हमरा जे शादी में आयल रहे माय, ओहिए के बाद आइ आबि रहल छै गाँव में। बाप रे, देखबै बाहर वाली हमर भौजाई छै आ बाहर वाला हमर भाई भऽ गेलन, कते सुंदर लगै छै, कते सुंदर सब देखे में लगै छै। आइ हम बहुत खुश छी। कतऽ गेलखिन बाबूजी? बाबूजी यही आबि कतऽ रहबै, हम खेत पर छलियै गन। ई बुढ़िया के जे कहलियै खेत पर चले ले, पता है ने हमेशा घर में घुसले रहे। कतऽ गेल छलियै? कतऽ गेलियै? बथान पर गेल छलियै, जरना आन के देलियै। बथान में बाबा के खुट्टी लागल छौ? नहि, अहाँके बाबू के खुट्टी लगल यऽ। देखी देखी बाबूजी कला आइयो के दिन में झगड़ा कर लड़ाई करै छथिन। अरे हमर भाई भौजाई आबे वाला छै, कतऽ लड़ाई झगड़ा करे लगलखिन? अहाँके भाई भौजाई? हाँ। बुझियौ तऽ हमरा कहितौ ने तऽ हम तऽ बाजार जाके चौक पर जाके आ समोसा लिट्टी मिठाई लऽ दियै। देखी आबऽ दियौ, पहिले पहिले पूछि लेबै हुनका कि कथी सब खेथिन। अरे लिट्टी समोसा जे बाहर के सामान सब जे छै उ सब तऽ बहुते खैनी हेतै, बाहरे में रहै छै तऽ दुकान मुर्गे दौरी। तुर्गे मछली मंगा देबै। घरे आ में ढोरबा खाना कतऽ? बना देबै, दालि भात तरकारी सब बना देबै, तरुआ तरकारी। अरे एतै तब ने माय, एतै तऽ पुछबै कि की खेतै की नहि। जे कहतै से बनेबै। आ कहीं मुर्गा लेबै, हुनका मटन पसंद रहै, कहीं मटन लेबै, कहीं मछली ढोरबा पसंद कतऽ रहै। गेलै? ढोरबा कतऽ गेलै? ओकरा तऽ पतो नहि, आता पता रहै छै हनी कतऽ रहै छै भागल। अच्छा कतऽ नहि। छोड़ा के हम देखे लए जाइ छियै, अहाँ सामान उमान तैयार कऽ कुटुम्ब हाँ, के ठीक छै बनेबै। बाबू। आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बन के, देखियौ, मेरे देखियौ। दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बाहर बन के। एना कला नचै छ हमर जा, जा, जा। ससुर है खा। माय गोर लगै छी, बाबूजी गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। देखबे नहि केलियै हम। यानी आ गए हम लोग। यौ। हाँ हाँ। ओ छौड़ी के है? बाबूजी हमर कनिया भेलै, छौरी नहि कहियो, बुझलियै? शहर में रहे वाली है कन। यौ बाबू बौआ। हाँ। ई जे अपना मिथिला में जे एहन ड्रेस पहिर के एहन केनको नीक लागे गाँव मोहल्ला फैशन छै में। फैशन। अरे बुझलियै, फैशन छै। शांत रहू दाय। एक कौन है बुढ़ा बुढ़ी? ई हमर हुआ। बुढ़िया केकरा बोलै छियै? हैं? अब बुढ़िया अरे रे केकरा बोलै भैया, छियै? देख, बैठ बड़ा पहिले, तमीज सब नहीं है। बैठ कराबै छु, बैठ बैठ। क्या बोल रहे हैं? कुछो नहीं बोल रहा है, बोल रहा है कि किसको करो। हाँ। बैठ। सैल्यूट सैल्यूट सैल्यूट। केहन पागल मौगी है, देखियौ। एना कैला बोलै छथिन? बाहर के लोग है, एतऽ के आप भाषा क्या नहि कर रहे हैं समझै छै। वहाँ? मैं बैठूंगी। छी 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 छी। डार्लिंग, क्या? गांव घर में चटाइये पर बैठा जाता है, चाहे बोरी पे बैठा जाता है। शहर वाला जो सोफा खोजेंगे तो नहीं भेटेगा। अरे बैठो। यार, वैसे चटैया में तो मेरा नौकर चकरनी सब ने बैठता है, जो किसी को देते हैं। एक कुकुर है ना, उसको कितना अच्छा से मैं सोफा गद्दा लगा करके और उस पर सोलाती हूँ। हाँ, उस पर मैं बैठूंगी। हेलो। आबि गेला हैं? जा, जा, जा। कतऽ गेल छलै बाप के बात भैंस चराबे गेल छलै कि नाना के खस्सी कतऽ गेल छलै रे? एगो खेत पर गेल छलियै। खेत पर मारबो सब तक जा दो। ए, यहाँ भिखारी सब भी आता है। ये तो स्टेशन पर रहना चाहिए, गाड़ी में इसी तरह भेटा था ना। भिखारी बोले हमर बेटा। जा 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 जा। ये मेरे बहन का घर वाला है, ये आई? उसका पति है, मेरे नेमहान हुआ। छी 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 छी, ऐसा नंदोसी मेरा। अरे गांव घर में इसी तरह से कल्चर रहता है। क्या मैं सोच करके आई हूँ, जो मेरा नंदोस एकदम हैंडसम, एकदम जो है सलमान खान जैसे, और मेरा सरोजनी जी। ए, हट के हट के हट के बात कीजिए। अरे हम जो है इनके जो बहन का घर वाला हुए, यानी इसका जीजा जी होंगे, होंगे जीजा जी, लेकिन मेरा हम नहीं कहेंगे, मेरा नंदोई साहब कभी नहीं बन सकते। छी छी। कहलहुँ एकर बात के बुरा नहीं माना, बुझलिए? मने में राखब, कियाकि शहर में पलल पड़ल छै ने, ताहि दुआरे कनी मन में एकरा अथी होय, लेकिन बुरा नहीं मानब, बुझलिए? एहने टाइप के छै, कनी दिल पर नहीं लाबी बात। मॉडलिंग के उठा के लऽ एली अहाँ, केहन मॉडलिंग के उठा के लऽ एली? की करबै, शौख लागल छलै, बहुत दिन से कहै छलै जायब, तक हम कहलियै चलू घुमा दै छी, बुझलिए? ओकरा खुशी के लेल। ओ भैया। हाँ। चल ना खाने ला, खाना का सब। दही ना, दही ना, तैयार। बोले क्या या हमरा कते तू सब बतिया। वाटर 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 वाटर। अच्छा ठीक है, मिलत मिलत। वाटर वाटर। अच्छा शांत रहो। अरे पहिले ताकै छी। बैठू ना यहाँ। अरे कुटुम एले हन तऽ खाना ताना बना के दियौ ना, नाश्ता पानी दियौ ना। भैया या बना। के पहिले जे है। भैया बैठ ने नी ऊपर लो में बैठो। बौआ। ऊपर में हाँ, बैठो। बैठ। आबो, ऊपर में बैठो। बैठू बैठू बैठू। बैठो ऊपर में। छी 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 छी, ये बिस्तर पर मैं बैठने वाली हूँ और ऐसे घर में देखो तो देखो देखो इसमें से क्या गिर रहा है, देखो। छी छी छी। देखी देखी कैला भौजी तोरे छौ ओकरा। अरे चार के किया उजाड़ रहल छै यार? पानी चार के दीजिए। किया उजाड़ै छै? पानी दीजिए मेरे हाथ पर, हाथ में पानी कचरा हो गया। ओ, दीजिए दीजिए दीजिए। छी छी, कैसे खाना रहता खा, है। खाना खा ले भैया, बैठो बैठो। कहाँ से उठा कर बात तुम नहीं समझती हो, तुमको क्या बोले थे कि मेरी बहन का जो शादी है थोड़ा लो क्वालिटी में हुआ है, लो फैमिली में हुआ तो है। ऐसा लो क्वालिटी में रहेगा, पूरे लग रहा है क्या जो झाड़ा फिर देखो, फिर करके बेइज्जती रख मत देता। ये क्या है, ये क्या है, ये क्या है? अरे ये चूल्हा है, इस पे खाना बनाया जाता हाँ है। भौजी रहबे ने 2-4 दिन ताहि पर अहों के सिखा दे, बना भी आ जेतै, पर खाना बनबै छी हम सब। अरे इस पर खाना एक कचरे बनाबे राति में ना त देख लेबै केना बनबै अरे छी। चूल्हे पे के खाना हम सब खाए छी, हाँ, चूल्हा हाँ। पे के खाना ना पूरा देह में खानदान लगे ने है, खाइ छै स्वस्थ हम। रहे लोग सब। ये कचरा मिट्टी इस पर के खाना आप लोग बना कर अरे। खाते हैं। हाँ, हाँ, छी, कैसे अरे आप यही लोग- तो मिथिला के माइक पान छै, यहाँ के लोग सब। डार्लिंग। हाँ। हमको अच्छा नहीं लग रहा है। अरे डार्लिंग आप आओ ना, बैठो ना। खाना दियौ ना कनिया सबके। बैठबो करतै तब ना खाना दै, त नचबे करै छै दुनू प्राणी। बैठू बैठू। खाना दो, खाना दो, खाना। पानी पानी दे माय, पानी लो पानी जा। पी लो, लो। कोई बात दिया क्या? पता नहीं कुछ बदबू कर रहा है। ये क्या है? पानी है, पियो। वाटर। इसमें इसमें मैं पी गया। छी छी छी। अरे ए, माय धो के लियौ ना। हां जे धोखा दे दिया। अरे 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 खाना। डार्लिंग इधर है, इधर है, इधर है। देखी त केना करे जाइ छै ये। बोले ये क्या है, ये क्या है? ये अरे ये कोठी हुआ, इसमें धान चावल रहता है। तो फिर उसको हम लोग जैसे डब्बा में ड्राम में रखते हैं ना, हाँ। उसी तरह ये कोठी और गाँव छी देहात छी के छी छी, गांव गंवार का आदमी कैसा है, कैसे खाता है, समझ नहीं आ रहा है। देखी त बाप रे तखनी से नच अरे है हमरा नच सब गांव में एनाहिते रहै छै, हम सब रहै छियै। बैठू, बाप बैठू। दादा बीत गेलै एनाहिते अब रहते हैं। भिखारी हट के रहिए, कचरा बदबू आ रहा है। हमरा कहलक कि भिखारियो ने कब भौजी कहि गेली हम। ये बैठू बिछो। छी छी, काय देखी। छी? ए, हमरा घर वाली के बुड्ढी बुड्ढी कहै छी, बुड्ढी तऽ अहाँ लागै छी उहे तऽ देखे में। काटि कऽ सब संस्कार के नहि पोति है। लेली हन। ए, किया एना बाजै छै? खिसिया जेतै हमर कनिया, नहीं बुझै छै बात। कहली ना, खिसिया दे दुनिया दुनिया हमरा बहू के कहत अरे बुड्ढी, ओकरा हमर बहू तऽ अभी जवानी लागैया। ओकर दिमाग कनी कम है, शहर के है ना बात। अहूँ लेकिन मूर्ख छी। बैठू, ई पर उ बैठू। पागल, अहूँ पागल छी। इस पर हम बैठू? किस लिए हम इस पर बैठू? खाना नहीं खैबै? बैठू। बैठो ना, बैठो ना, बैठो। बैठ बैठू, अथी से अथी से बैठू। लिया, मैं इस पर हाँ, किस लिए बैठूंगी? अरे अरे खाना ये- खावे के लिए गांव घर का कल्चर है। ले, ले, कल्चर देखियौ, का प्रभाव। जे भी भौजी पाहुन खा परब आबै लिअ। छथिन, हाँ। तऽ एनाहिते बैठे खातिर बोरा पर, बुझलियै? ए, हम कथी ला खियै? मतलब प्यार से कहियौ। अपने हाथ से खाओ। खा। बुच्ची ने है हमर कन्या के भौजाई छी छियै छी तऽ एक हमहूँ तो बैठिए बैठने लगब मिले मैं सोफा पर बैठती हूँ और कहाँ ला करके कचरे मिले पर बैठा दिया है ये और प्लस भगवान। देखो तो ये धरती है डार्लिंग, ये धरती शुद्ध होता है, हाँ। सोफा शुद्ध नहीं होता। खाओ ना, कितना प्रेम से साग बना है, सरसों का चावल है, दाल है, कचरी है, ये देखो दाल का साग कचरी है। और ऐसे इस तरह से खाना, इसमें चम्मच कहाँ है? और चम्मच यहाँ नहीं मिले हम छै। सब हाथ से खाइ छियै, भगवान बाबूजी, हाथ किया देलकै सुनथिन ना, हन? बाद में बहुत खुरचन के छिलका फेंकल है, तो बोले थी धोको वैसे खा ले। सही कहलिए। वो क्या होता है? हाँ, वो अरे वही तो चम्मच होता है। चम्मच हाँ, होता है। चम्मच होता है। तो चलिए वो, लेकिन बर्गर पिज्जा होना चाहिए, ये मोटा मोटा ये देखिए अरे तो ये कथी खाए। बर्गर बर्गर हम सब नहीं खाइ छियै, हम सब चावल खाइ छियै, हाँ रोटी खाइ छियै, ये दालि खाइ भाई छियै। जेकरा यहाँ श्याम मान रहल छियै, उ श्याम यहाँ के यह माटि पर जन्म लेलकै, यह भात खेने, यह साग ऐसा खेने है। चावल खाएगा ये तो पूरे जो है सो नहीं फेंकू, नहीं यहाँ खा तो छोड़ दिया, हाँ, हमार छोड़ घर वाला खा ले, जा नहीं जाओ खा वहाँ नहीं खाए वाली छी, बड़ यहाँ के नखरा रखले छी। छी छी तोरी बैठी। कचरा जी ऐ, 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 अरे रे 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 बुद्धि नहीं खा रहा है। क्या कर रहे हो तुम? Idiot! अरे अरे my God, you are crazy! Idiot nonsense! It's your silent. Keep silent. अरे Don't disturb me, my family. गांव में तुमको इंग्लिश भी आती है? तुम इंग्लिश It कहाँ is my culture. अच्छा समझा? यहाँ ये अच्छे क्या लगता कल्चर है में तुमको? रहने वाले हैं। अच्छा हाफ मेड कहीं की? अब जवाब दे ने। Nonsense. की बुझलियै, हमर हेबे सब करे। कोइ खाइ छै, हाँ? मन हेबे करे। गाँव के जे पढ़ल लिखल खुश भऽ गेली, खाइ छै फीस दिल्ली के हवा भैया फीस। ले जा, न तो एकरा हम अपना औकात में आबा न तो तोरा हम देखा देब। हाँ। जाओ यहाँ से। हाँ निकलो। सारा साहब ला जा। Get ला out जाओ। my house. हाँ Get out. हाँ हाउस हाउस है है है। बोले थे- बर्गर पिज्जा पे तुमको चली बोले गई। थे, तुमको बोले थे पहले ही कि मेरे बहन के यहाँ जा रहे तो सबको इज्जत करना, मान सम्मान करना, लेकिन दिमाग नहीं काम करता, तुम्हारा दिमाग नहीं काम करता है। तुमको हम क्या बोले थे कि मेरे बहन के यहाँ जा रहे हो तो इज्जत प्रतिष्ठा के साथ तुम जाओ, मान सम्मान के साथ जाओ, अपना इज्जत खुद बनाता है I'm कहीं sorry. भी जाता है तो। I am sorry, मुझे माफ कर दीजिए। सॉरी के दादी हम बच्ची, जो है- चल यहाँ से। जाओ भैया मेरा जा। घर को घिना ऐसा नौटंकी और ऐसा विदेशी हमरा नाम नहीं चाहिए। हम मिथिला के लोग हैं, हम अपनी कल्चर में पढ़े बढ़े हैं और अपनी कल्चर संस्कृति को नहीं भूलना चाहते हैं। सुनो ना, मैं दो चार दिन सब दिन कितने दिन शहर में नहीं, रहे, नहीं, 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 नहीं। दो चार दिन हमको गांव को अरे जिसको बड़े छोटे का रिस्पेक्ट नहीं करने आता वो मेरे कल्चर की लायक नहीं हो सकती। जहाँ चाहे वहीं जाओ। हाँ है ना? चलो बाबा। सैल्यूट नहीं होता है यहाँ गोर पैर छू के लाग प्रणाम के। क्या किया जाता है? अपने से सैल्यूट क्या गोर- दरोगा गोर क्या लागे आर्मी छै। हो क्या तुम? बताइए झूठा केना प्रणाम केना करो। गोर लागी है। जाओ मेरे यहाँ से। पिताजी को दाइ, एकरा तरफ से हम माफी मांगे छै, क्षमा मांगे छै, बुझली? भैया, एकरा केना दिमाग नहि adjust छै, करै छी एकरा अकल सँ? नहि छै, आब की I am करियै? सॉरी, I am sorry. जेहन देश तेहन भेष बना के लोग हाँ हो गया हो गया हो गया, बुझिए अभी भिखारी कहता है। You are bigger भिखारी। नंदोसी का भिखारी कहता आइए है। ने कल नंदोसी से को। सीखे या तभी सीखे है। आइए जाइए। केहन अहाँ के भाई है, केहन लड़की के अरे विवाह कऽ बाबूजी, लेलकै? हिनका नहीं पता छै, कम सम जे पढ़ि लै छै लोग और बाहर जे रहै लगै छै तऽ ओकरा सबके बुझाइत रहै छै कि हम कतऽ आबि गेली। सही तऽ बात यहाँ के छै। भाई केना कहलकै ओकरा से? आँय? अरे हमर भाई के लगै छै कि ओइसन खूबसूरत छै तऽ गमार हमरा सबसे, मिलबे नहि करतै। आँय? और जे ज्यादे पढ़ल लिखल रहै छै ने, ओ अपन संस्कृति के, अपन वाणी, अपन पानी कखनो नहि भूलै छै। एकदम सही बात है है। ना? देखिए तो कतौ भी रहै छै लेकिन अपन मिथिला से, तें अपन से माटि लोग पान से सब कहै प्रेम करै छै लोग। बड़ है ना? बुजुर्ग जे कऽ दे विवाह शादी जे उ बढ़िया अरे तरीका से खोजि बुजुर्ग के के करै बात है। नहीं छै यहाँ, बात जे छै एजुकेशन की, पढ़ल लिखल शिक्षित होना बहुत जरूरी छै। सही बात। बुझलियै? खत्म करू। पढ़ल लिखल रहते, समझदार लोग रहते, मिथिला से रहते तऽ बड़ छोट के लिहाज करते, हाथ नहीं उठेते। लेकिन जाय दे, चल। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? देखलियै कते बड़ा बड़का लीला भेलै हमरा घर में? आँय, कहाँ कतऽ से हमर साला साहब जे मॉडलिंग बहू के उठा के लायल छलै का, आ ओतऽ आबि कऽ तेरे को मेरे को फनामा चिनेमा, कैसा कल्चर में रहती हो, क्या जो है हुलिया है, कैसा खाना खाती हो, बुझियौ तऽ। आइ रे वएह माटि पानि से लोग जे जन्म लेलकै हन, वएह भात खेलकै हन, वएह रोटी खेलकै हन, वएह दालि खेलकै हन, तब ने लोक ऑफिसर कहबै बबै है। आँय, आ पढ़ि लिख कऽ जे विद्वान बनलै हन वएह चीज खा कऽ तऽ लोक पिछला बातके बिसरि गेल। आब जे पढ़ि कऽ ऑफिसर बनि गेल तऽ कहलक कि अपने आपके के अथी छिका विदेशी आदमी, से सब नहि होइ है। कतनो कुछो भऽ जाय तऽ अपन माटि पानिके नहि बिसरबाक चाही, बुझलियै? जाहि कल्चरमे रहि एलहुँ हन ओहि कल्चरके हमेशा ध्यानमे रखियौ।